नमस्कार, स्वागत अछि टीवी टू टीवी। ई दृश्य अपने सब जे देख रहल छै ओ दृश्य ई 2082 के प्रतिनिधि सभा सदस्य के जे निर्वाचन होबऽ जा रहल छै ओहि के लऽ कऽ निर्वाचन प्रहरी सब मांग फारम छलै भरने, जाहिमे फिजिकल एक्सरसाइज भेला के बाद में आइ हुनका सबके लिखित परीक्षा छै, ओहि के लऽ कऽ ई सब उपस्थित छथिन भेल। ई भीड़ देखला के बाद में लागि रहल छै कि मध्य प्रदेश में कतेक बेरोजगारी के संख्या बढ़ि चुकल छै। ई मात्र धनुषा जिला के जे निर्वाचन प्रहरी के लेल जे भरने छलखिन हँ हुनका सबके उपस्थिति छै। एहि प्रकार सँ जाहिठाम जे 45 सँ 5000 मात्र प्रहरी के मांग छलै ओहि जगह पर ई दृश्य देखला के बाद में लागि रहल छै कि जे 10,000 सँ कम आदमी के उपस्थिति नहि हेतै। मतलब एतेक आदमी सब आइ काल्हि बेरोजगार भऽ चुकल छथिन। जाहि जगह पर 18 वर्ष लऽ कऽ 54 वर्ष के आदमी ई मात्र भर सकै छथिन। ओहिमे देख सकै छी जे कतेक आदमी शुरू दिन में हमसब देखने छली जे प्रशिक्षण कार्य करेने छली जे आदमी सबके एतेक बेरोजगारी के कारण छ उनका सबके काज नहीं पाबि रहल छथिन। उनका सबके जानकारी छै कि ई 40 दिन मात्रै हमसब एहिमे तलब खा सकै छी, एकटा प्रहरी के बराबर उनका सबके तलब रहै छै। लेकिन तब भी आदमी सब जे किछु 2 पैसा हमरा सबके भऽ जेतै ओहि के कारण से एहिमे ई सब भरने छथिन। आइ हुनका सबके लिखित परीक्षा छै, तेकर बाद हुनका सबके आगा के प्रक्रिया की रहतै जे हमसब बुझऽ के सेहो प्रयास करब। एहिठाम के दृश्य जे अपने सबके देखाबऽ के प्रयास करब। ओना पुरुष के विशेष उपस्थिति छनि, महिला के बहुत कम छै, कियाक तऽ जे मांग कही दाय के डेट में ओना 50-50 रहै छै, लेकिन विशेष कऽ कऽ अपनो महिला सब एहिमे आबऽ नहि चाहि रहल छथिन। लेकिन तो भी देखबै तऽ जेना लागि रहल छै कि जे एकटा सीनियर आदमी सबके देखला के बाद में जे एहिके वास्तव में बहुतेक ज्यादा अखन आर्थिक अवस्था खराब छै। आदमी अन्य काज भी करै छै लेकिन ओहिमे सँ 40 दिन के लेल जे छै से विदा लेला के बाद अखन ई निर्वाचन प्रहरी के जे भर्ना खुजल छै ओहिमे फारम भरने छथिन। तऽ हमसब हुनका सब संगे बातचीत करे के प्रयास करब आ जे एठाम प्रहरी सेहो जिला प्रहरी धनुषा सँ हमसब बुझऽ के प्रयास करब जे हुनका सबके की केना आगामी प्रक्रिया छै। नाम छ? संगीता महतो। कहाँबाट आउनुभयो? गोदारबाट। आज के छ तपाईँहरूको? आज हाम्रो लिखित परीक्षा दिनु हो? दिइसक्यो। के गरिराख्नु भएको छ तपाईँ योमा भर् त्यो अहिले जुन निर्वाचन प्रहरीको चाहिँ योमा भर्ना भर्नु त्यो भयो? म्यादी प्रहरीको लागि। हजुर, योभन्दा पहिला के गरिराख्नु भएको थियो? योभन्दा पहिला म एउटा सानो सङ्घ संस्थामा काम गरेर हिँड्थेँ। अनि कति विश्वास हुन्छ तपाईँ यो भर्ना छनौटमा? अब जबलेस थिएँ, काम त गर्नु पर्यो, बेरोजगार पनि थियो। अब त्यस्तैमा यो म्यादी प्रहरीको भ्याकेन्सी खुलेर भर्नु त पर्यो, काम त चाहिन्छ, बसेर हुँदैन, त्यही भएर। नाम छ यहाँको? डेनीमायो। कहाँबाट पाल्नु भएको? बटेश्वरबाट। आज के छ यहाँहरूको? आज यहाँनिर चाहिँ म्याग्दी प्रहरीको लिखित परीक्षा। दिइसक्नुभयो? इक्जाम भइसक्यो? भइसक्यो इक्जाम चाहिँ। अनि योभन्दा पहिला केमा काम गरिराख्नु भएको थियो? योभन्दा पहिला म पढाइ पढाइराख्नु भएको के अरे, स्टुडेन्ट। थियो। अनि कति विश्वास हुनुहुन्छ कि यसमा भइहाल्छ भनेर? अब पुरै कम कम त छैन, ठिक ठिकै। अनिता राणा। तपाईँ पनि यो निर्वाचन प्रहरीमा भर्ना, आज के थियो यहाँहरूको? आज यो निर्वाचनले गरेको म्यादी प्रहरीको प्रतिनिधि सभाको लागि इक्जाम थियो, परीक्षा लिएको थियो। अनि यो के गरिराख्नु भएको छ अहिले तपाईँ? अब के गर्नु नि, बसिरहेको, खाली समयमा के गरी बस्नु भनेर अनि यसो आएको। त्यस्तै हामीहरू माझमा हुनुहुन्छ धनुषा जिल्लाका डिएसपी, उनका उहाँसँग हामी चाहिँ कुराकानी गर्नेछौँ। यहाँलाई स्वागत छ। धन्यवाद। के छ, विस्तृतमा जानकारी गराइदिनु न निर्वाचन प्रहरीको विषयमा। निर्वाचन प्रहरीको भर्ना छनौट प्रक्रिया अहिले चलिरहेको छ। जम्मा 7250वटा आवेदन परेको थियो सशस्त्र प्रहरी र नेपाल प्रहरीको कार्यालयमा, जसमध्ये 5885जना उत्तीर्ण हुनुभएको थियो र यसमा लगभग 1033जना जति परीक्षामा अनुपस्थित हुनुभएको छ। र आज हामीले शारीरिक परीक्षा र प्रारम्भिक स्वास्थ्य परीक्षण सबै परीक्षा समेत सकाएर आज हामीले लिखित परीक्षाहरू सञ्चालन गरेका छौँ। लगभग 5885जना जुन स्वास्थ्य तथा शारीरिक प्रारम्भिक शारीरिक परीक्षामा समावेश हुनुभएको थियो, उहाँहरूले आज लिखित परीक्षा दिनुभएको छ। अब यो लिखित परीक्षाको नतिजा प्रकाशन गरिसकेपछि हामी उहाँहरूको अन्तर्वार्ता लिएर हामी अन्तिम चरणमा उहाँहरूलाई छनौट गर्नेछौँ। महिला कति छ, पुरुष कति छ, त्यो आकलन गर्नुभएको छ? महिलाको सङ्ख्या अन्दाजी लगभग 1000जना जति महिलाहरू पनि हुनुहुन्छ। अनि पुरुष? बाँकी चाहिँ तपाईँको 4800 समथिङ पुरुषहरू हुनुहुन्छ। अनि आज उहाँहरूको लिखित परीक्षा चाहिँ भयो होइन, अब यो पछि के हुन्छ? त्यसपछि जो लिखित परीक्षामा पास हुन्छ उहाँहरूको अन्तर्वार्ता हुन्छ। अन्तर्वार्तामा पास भइसकेपछि उहाँहरू निर्वाचन प्रहरीको लागि छनौट हुनुहुन्छ। अनि यसमा माग कति रहेछ धनुषामा? धनुषामा जम्मा गरेर 4550 जति निर्वाचन प्रहरीको माग छ, हामीलाई आवश्यक आवश्यकता कतिको? 4500, 5000 जति? हजुर। अब यहाँहरूले चाहिँ अब अन्तर्वार्तामा यदि सिलेक्ट भयो भने उहाँहरूको फेरि प्रक्रिया के छ अघि? त्यसपछि हामी नियुक्ति पत्र उहाँलाई उपलब्ध गराउँछौँ। त्यसपछि हामी हाम्रो यही 15 गतेदेखि तालिम सञ्चालन गर्ने, 10 दिनको तालिम सञ्चालन गर्ने भन्ने छ। तऽ अपने सब देखलहुँ हुनका सब जे आइ बहुत आशाके साथ एहिठाम जे ओसब फिजिकली एक्सरसाइज केलाके बादमे आइ हुनका सबके लिखित परीक्षा छलनि, ओसब परीक्षा देलखिन हेँ। तऽ अपन उत्सुक छथिन जे हमसब शायद सिलेक्ट भऽ सकै छी। महिला सबसँ हमसब विशेष कऽ कऽ बातचीत करैके प्रयास केलहुँ हेँ, किएक तऽ महिला सब अखनो घरसँ बाहर निकलऽमे हुनका सबके एतबे दुधार छै कहबै तऽ मधेशके महिला सब, लेकिन छै, निकलल छै। जेनाकि कहबै तऽ ओहोमे विशेष मधेसी समुदायके नहि भऽ कऽ ओहिमे पहाड़ी समुदाय सब सब विशेष भरल गेल छै। एहिमे हुनका सबके 10 दिने तालिमके सेहो व्यवस्था कयल गेल रहै छै। यदि आइ ओ सब जे लिखितमे जे पास भऽ जेथिन, तकर बाद ओ सब जाकऽ अन्तर्वार्ता देथिन, तकर बाद जे छै से हुनका सबके नियुक्ति पत्र देलाके बाद भी 10 दिने तालिम रहतै, से ओ अपनेके डीएसपी जेना जानकारी हमरा सबके एकदम सजेलाके करेलथि हँ। आ ओहि प्रकार जे अपने से शुरूमे कहि देलहुँ जे जे भीड़ छलै, जे दृश्य छलै, ओहिमे विशेष आदमी सब के उपस्थिति छलै, लेकिन जाहिठाम 4500 5000 के बीचमे धनुषा जिलामे मात्र मांग छलै, ओहि जगह पर लगभग 8078 आदमी जे छै से भरने छै। ओहिमे बहुते आदमी अब्सेंट सेहो भऽ चुकल छै आइ। तऽ एहिठाम एकदम शान्ति वातावरणमे जे छै से आइ हुनका सबके निर्वाचन प्रहरीके लिखित परीक्षा समाप्त भऽ चुकल अछि। आ हुनका सबमे सिलेक्ट के होइ छथि, ओहि अनुसारसँ जे छै से आगाँ हुनका सबके प्रक्रिया आगाँ बढ़तै। एकदम कही तऽ जोर शोरसँ जनप्रतिनिधि लगायत हरेक क्षेत्र अखन सक्रिय भऽ चुकल अछि। चुनावके विशेष लऽ कऽ जे सुरक्षाकर्मीके विशेष जे छै से ओहिमे महत्वपूर्ण देल गेल रहै छै, हुनका सबके विशेष जे छै से निगरानी राखऽ पड़ै छै, किएक तऽ एकदम निर्वाचनके अवधि भरि एकदम संवेदनशील होइ छै। तऽ ओहि समयमे कतहु झड़ी झड़प लगायत आओर विभिन्न चीजपर जे छै से एहिमे ध्यान राखऽ पड़ै छै। ओहिके लऽ कऽ अखन विशेष तीव्रता देल गेल छै। तऽ हम सब फेर दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे करब। अखन लेल विदा, नमस्कार।